नहि, नेता पर नहि विश्वास लोकके। देबे नहि करै तऽ कथी देतै गो? हमरा से फेर अथी नहि करू जिद। इंदिरा आवास देब, कल देब, जगह देखा दिया, जगह देखा दिले। कहाँ देलकै कल? कलो कोन नेता देलकै कल? नहीं बना। कुछ नहीं। 5 लाख वाला कुछ नहीं बना। जाते हैं लाने के लिए, कहता नहीं है। हन उ तो कोई एकटा पाइ नहि दै, सब लोग ठीक कऽ के पिए। अपने मने पैसा से ठीक कराबै छियै? हँ। ई पूरा अथी के छै, ई सरकार नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं मनोज। देखिए, गांव घर की जो समस्या होती है ना, वो सबसे ज़्यादा समस्या होती है, क्योंकि लोग ज़्यादा गांव घर में परेशान रहते हैं। शहरी क्षेत्र में तो लोगों के लिए काफ़ी सुविधाएं मुहैया कराई जाती है, लेकिन गांव घर में सड़क नहीं है, सड़क पतला है, पानी लग जाता है, इन लोगों को बहुत सी असुविधा है। हम बता दें, ये कौन जगह है छे? ई कौन जगह छे? कौन जगह? ये रनवे का खराज टोल कहलाता है। यहाँ कम से कम कितनी आबादी है यहाँ पर? यहाँ पे होगा, 50 घर होगा। 50 घर हैं आप? हाँ। 50 घर में मान के चले 400 वोटर होंगे आप लोग? जी हाँ। कित क्या दिक्कत होता है यहाँ पर आप लोग को? क्या क्या दिक्कत? यहाँ पे रोड का दिक्कत है। सड़क नहीं है? सड़क नहीं है, नाला नहीं बना हुआ है। और पानी उनी का दिक्कत है। नल जल योजना आता है कि नहीं? नल जल नहीं है। नहीं है? जो बना था, मतलब चालू नहीं हुआ। बना, चालू नहीं हुआ? चालू नहीं हुआ। अच्छा, अथी बन गया था पूरा? हाँ, पूरा बन गया है। लेकिन पानी नहीं? पानी नहीं, मतलब नल जल घर तक पहुंचा, मगर पानी नहीं आ पाया। हाँ। और यहाँ पर आप लोग को जो सरकार की सुविधा है, अहाँ सबके सरकार के सुविधा सब भेट रहल है? पूरा अनाज भेटैया? 4 किलो तऽ दही चाउर। 4 किलो? हाँ। एक आदमी पर? एक आदमी पर। और? और किछो नहि दै है। और अहाँके कोई और सुविधा किछु नहि? की सब चाहै छै? आब तऽ कहै छै जे 500 रुपैआ के जे छै सिलेंडर भेटतै, आब 300 यूनिट बिजली फ्री, 2500 रुपैआ भेटतै, ई सब एखन चलि रहल छै। की लागै, विश्वास छै नेता सब पर? नहि, नेता पर नहि विश्वास लोकके। नहि? ई सब जे वादा कऽ रहल छै, हम ई सब देबै से? देबे नहि करै तऽ कथी देतै गो? हमरा से फेर अथी नहि करू जिद। इंदिरा आवास देब, कल देब, जगह देखा दिया, जगह देखा दिले। कहाँ देलकै कल? कलो कोन नेता देलकै कल? जब अपना टेट से कल गड़ेबै कमा के, दुख दुनिया कऽ के, तऽ हम नेताके वोट दऽ के कथी करबै? सरकारके वोट दऽ के की? फेर तऽ आबै तऽ हाथ पैर जोड़ता, कहता कि हमरा वोट दिअ, हम कऽ देब। फेर तऽ की करबै? नहि देबै वोट, नहि लेबै। आ अपना पाइके गड़ेबै तऽ अपने हम रहब घरमे बैठल। केना के देबै एनामे वोट? तऽ नेता के बात पर विश्वास नहि छै? नहि हमरा विश्वास, विश्वास उखड़ि गेलै। की कहलियै? ओ हम नहि बाजै छी, जाउ। कतेक बढ़िआँ तऽ अहाँ कहलियै, अहाँके अनाज 4 किलो दैया। कए आदमी छै घरमे? हम नहि बाजब, जाउ। कै एक आदमी के लागल कै है? आदमी के घरमे दै छै? आँय? कै आदमी के घरमे दै छै अनाज? एके आदमी के दऽ दै छै या सबके दै छै, बाँटै छै ठीक से? तीन गोरा, चारि गोरा, अपन अपन जे है नाम से दै है। दै छै? 4 किलो आदमी। अच्छा, ई हँ। सब हमरे घरमे धऽ दै है। मने अहाँ कनि बढ़िआँ बाजू, अहाँ कनि बढ़िआँ बाजू। अथी पाइ दै है, अथी पाइ भरबै छियै। 1000 के भरबै छियै तऽ चले है, नहि तऽ बंद भऽ जायत अन्हारमे टप टप। बिजली? हाँ। स्मार्ट मीटर लागल अछि? हाँ, नहि, स्मार्ट वाला हटि गेलै, ओ पाइ वाला लगलैए। वएह ने लागल स्मार्ट मीटर? हाँ। जे आबि जाइए। आ गैस दै छलै 1000। पहिले कते आबै छलै? आब गैसो पाइ भरबै छी तऽ दै है, नहि तऽ नहि दै है का। पहिले कतेक आबै छलै पैसा? कथी कहाँ दै छलै पैसा? जते जरबै छलै तते पाइ भर छलियै। पहिले ओ पहिले ओतबा छै, एहिसँ बेसी आबैया? बिल अबै छलैए। आब बेसी आबैया पहिले? हँ, आब जतबे भरबै छै ततने दिन चलै है। तऽ ओ तेजस्वी यादव कहि रहल छै कि जे हम 200 बिजली फ्री दऽ देब। ओहिना तेजस्वी यादव कहै है, आ ओहिना मोदी कहलकै, ओहिना नीतीश कहलकै, ओहिना कहै है का। अच्छा, इम्हर जीविका सबके काम हो भऽ रहल छै कि नहि? नहि, जीविका वाला भेल ही का काम। इम्हर जीविका के काम नहि भऽ रहल छै? कोनो जे लोन तोन दै छै महिला सबके, ग्रुप लोन सब काम वाला, ओ सब नहि भऽ रहल छै? प्राइवेट वाला सब दै ही का। प्राइवेट वाला दै छै, सरकार के नहि दै छै? नहि। देखिए, ये जिस हम पहुँचे हैं जहाँ पर रनवे का खराज चूल्हा, देखिए यहाँ पर बहुत युवा भी हैं। अच्छा, युवाओं का, युवाओं को कोई फ़ायदा है, मिल रहा है कुछ ऐसा? कुछ भी नहीं, कुछ भी नहीं। कुछ नहीं। कुछ नहीं। तो ये वार्ड में कोई विकास का काम नहीं हो रहा है कुछ? कुछ भी नहीं। विकास विकास भी होता, विकास भी होता तो नल जल करवा के छोड़ दिया है। ये नल जल का कितना योजना आ रहा है, क्या आ रहा है, कुछ हो ही नहीं रहा। नहीं पानी घर घर। नेता लोग आते हैं तो बोलते नहीं उनको? क्या? विधायक हो। तो यहाँ पे सब चीज बोल बोल के भी कान पे दल्ला धर लेता, तो क्या करेगा कोई आदमी? कुछ सिर्फ सुनता। आके आके नल जल भी देख लीजिए ना। नेता अपना नल जल, भरते नल जल पहिले। भी देख लीजिए, बाथरूम भी देख नेता अपन लीजिए। घर भरते, अपना बाप के, भाई के, सबके दिएतै। जनता के नहीं। जनता के नहि दै है किछो, बुझलियै? कथी कहियै? हाँ हाँ हाँ, अहूँ कह रहल छी। की कहलियै? हाँ, बढ़िआँ कहलियै। पैसा भेटैया ना? नहि। नहि भेटैया? किया? कथी के पैसा भेटै? कथी के पाइ भेटै? किछो भेटल नहि? कुछो के नहि। जा, कहै छै 400 अथी मोदी सब। कहलकै 1 लाख रुपैआ देबै खाता पर चारो। अच्छा, अहाँके अथी आयुष्मान भारत भेल आ बनल आ? कोन? 5 लाख रुपैआ वाला। 5 लाख वाला तऽ पड़ल पड़ै घर में। अच्छा, तऽ कहियो जरूरत पड़तै? कहिया वा अथी सीरियस रहै भेल, पटना रहियै भर्ती, ओ स्मार्ट कार्ड पर गेल तऽ कहलकै इलाज नहि होतै स्मार्ट कार्ड। कहाँ देलकै? नहि दै है, कुछो नहि सुविधा है। जेहो दै छै से दाबि दै है। कहाँ दै है? ताकि हेर के वएह बेटाके दुनू ठौनामे पानी निकले। कहाँ कुछो के सुविधा है? क्या ओ आयुष्मान भारत के सुविधा नहि भेटल? नहि। ओहि लऽ कऽ नहि देने छियै। गेलियै? नहि देने छियै। कहाँ कोइ दैये? कतना देलियै अहाँ? अतै के आयुष्मान लोक कार्ड भेट गेलै? नहि भेटलै। आयुष्मान कार्ड लए किया नहि कहै छी? तऽ सब अहाँके के मुखिया अछि, के ओ सब? कहै छै तऽ ई नहि है, तऽ ओ नहि है, फन्ना है, चिन्ना है, की करे है, नहि दै है। बा मजबूरीमे बेटाके कर्जा उठा उठा दबाइ। एखन ओ जो भऽ जायत, अहाँके फ्रीमे भऽ जायत। वोट नहि से दै है। आइ सुन ने, वोट से पहिले हमरा सबके दलान चाही। दलान? दलान चाही। अच्छा। जात बरियात कर कुटुम्ब अबै तऽ धर्मशाला में ला छी, मंदिर पर लऽ जाइ छी का, बुझलियै? नल जल के देखियौ, पैखाना जे छटा बना देली से देखियौ कनि जाके। अपने धरे है सब। हाँ, कथी बुझै छी? अच्छा, विधायक सब आबै छै? भाइ। विधायक आबै छै के? नहि अबै है का। नहि आबै है। एको बेर नहि? नहि। अपना एक बेर नहि अबै है का। तऽ की करबै एहि बार अहाँ सब? फेर एतऽ हाथ जोड़बै कतऽ कि हमरा वोट दिअ तऽ? नहि देबै हाथ जोड़। आब कुछो नहि रहतै अपने। जब लाभे नहि कुछो के तऽ कथी करतै? देखिए, बड़ी संख्या में यहाँ लोग आए हैं और हम बता दें कि गांव से जो समस्या होती है, उसको थोड़ा ध्यान देना चाहिए। चाहे विधायक हो, चाहे जो नेता हो, उस क्षेत्र के नेता का दायित्व बनता है। ये गरीब लोग हैं, बहुत बात नहीं समझते, अशिक्षित हैं। इन लोगों को देखिए, आयुष्मान कार्ड मिल जाना चाहिए। आयुष्मान कार्ड तो एकदम अब कह दिया कि सबको मिलेगा। आयुष्मान कार्ड मिला आपको? नहीं, कुछ नहीं। आपका आयुष्मान कार्ड नहीं बना? कुछ नहीं। 5 लाख वाला कुछ नहीं बना आप लोग? जाते हैं लाने के लिए, कहता नहीं है। ये तो तू गा करके एक जगह करके बन जाता है। कहीं पर नहीं। चल के सामने में देखिए, वो वाला जो बैठल है ना, वहाँ पर उसी के पास में आया, सबको वितरण किया, हम लोगों को नहीं दिया। देखिए, आखिर हम बता दें कि यहाँ का जो नेता है, उनका दायित्व बनता है कि गरीब लोगों को जो योजनाएं, सरकार की योजना है, उसे कम से कम मिला जाए, क्योंकि सरकार की योजना से लाभ अगर नहीं मिलेगा तो निश्चित। आयुष्मान भारत भेटल 5 लाख वाला? हमरा तऽ बहुतो मिल जाइ छै। दू महला, तीन महला चौक पर जे है कोठा से हमरे नाम से है। अच्छा, तऽ नेताजी प्रसन्न छथि अहाँ बुझाइ की ककरो नहि देलखिन, अहाँके दऽ रहल छथि। देखिए, ये गांव घर का माहौल है। देखिए, ये इन लोगों के जीविकापार्जन का साधन है। कल चलै छै कि नहि? कल चली है? एगो कल चली है ना। चलिए, इन लोग, हाँ। 50 रुपया, 200 के, 500-500 के खंडा लगे है। ई टूटले हन, ऊ टूटले, कोई एकटा पाइ नहि दै, सब लोग ठीक कऽ के पिए। अपने मने पैसा से ठीक कराबै छियै? हाँ। ई पूरा अथी के छै, ई सरकार गरेने छै? हाँ, सरकारी है। अच्छा, तऽ पानि आबैया ने बढ़िआँ? हाँ। चलिए, एगो तो भैया ना। हाँ। चलो, देखिए, इन लोगों का जो सोच है कि गरीब लोगों को गांव में जो समस्या होती है और खासकर अनपढ़ लोग ज़्यादा होते हैं, इसलिए सरकार की योजनाओं का लाभ इन तक नहीं पहुंच पाता है। आयुष्मान भारत कार्ड लगभग सबको बन रहा है, लेकिन यहाँ कुछ लोगों ने कहा कि अभी तक नहीं बना है। ये दुर्भाग्य का विषय है। यहाँ के जो मुखिया हैं, यहाँ के जो जनप्रतिनिधि हैं, उनका दायित्व बनता है, या फिर अगर विधायक है तो उनका भी दायित्व बनता है कि जाकर पूछे, सांसद से पूछें कि आखिर आप लोग वोट किसको दिए थे? वही बीजेपी के। बीजेपी के दिए थे, तैयो फायदा नहीं हुआ? कुछ नहीं, कुछो कोनो फायदा नहीं। मुरारी मोहन झा को दिए थे वोट? हाँ। तो आते कि नहीं को? एको बार घूम के कुछ नहीं। कहते हैं कि पूरा हम इधर घूमते ही रहते हैं। जी नहीं, रोडे पर। रोडे पर, गाँव घर जी। में नहीं? गांव घर में नहीं। तो देखिए, हम बता दें कि रनवे खलास टोला में है। यहाँ के करीब 50 घर हैं। जो काफ़ी पीड़ित हैं। 50 घर का मतलब 500 और बूंद बूंद से ही तालाब भरता है। ये बात यहाँ के विधायक को भी समझना चाहिए, जनप्रतिनिधि को भी समझना चाहिए कि यहाँ की गरीब जनता का आवाज़ कैसे बुलंद होगा, गरीब जनता की समस्या कैसे दूर होगी। क्योंकि हम तो एक बार आते हैं इन लोगों की समस्या रखने, लेकिन जो यहाँ स्थानीय नेता हैं उनका दायित्व बनता है कि वो यहाँ आकर के देखें लोगों की क्या समस्या है। देखते रहे बिहार मिथिला न्यूज़, यूट्यूब में सब्सक्राइब कीजिए। GT plus city cable channel पर 24 घंटे मौजूद हैं हम। धन्यवाद।